नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। किछु वर्ष पहिने महिला सबके घरसँ निकलनाइयो मुश्किल छल, मुदा शिक्षाके गुणस्तरीय भेलासँ बहुतो महिला सब आब आत्मनिर्भर भऽ रहल अछि। विभिन्न माध्यम सबसँ ओ सब आब अपन पैर पर ठाढ़ भऽ रहल अछि, जाहिमे सँ एकटा माध्यम ब्यूटी पार्लर सेहो रहल अछि, जे बहुतो महिलाके अपन पैर पर ठाढ़ होबऽके आ अपन नाम अपनेसँ बनाबऽके सहयोग केने अछि। तैँ आइ हम ग्लो ब्यूटी पार्लरके संचालिका विजेता कुमारी जीसँ बातचीत करऽ आयल छी। अहाँ जे ई ब्यूटी पार्लर शुरू केलियै तहियासँ अखन तकमे कते परिवर्तन आयल अइ जीवनमे? जहिया जे हम ब्यूटी पार्लर सिखियै तहियाके बात अब कहब तऽ भने मतलब एकदम अप्ठ्यारो के हाम्रो फ्यामिली से मतलब ब्युटी पार्लर सिख कऽ कथी होइ छै, मतलब एउटा एगो चाहिँ अथी छै कि मतलब एहिमे चाहिँ नाम नहि होत। जेना सरकारी जॉब करबै तऽ अहाँके बेसी नाम कमेबै होइन, एहिमे अहाँके सब आदमी चिन्हत, रेस्पेक्ट करत। लेकिन ई ब्यूटी पार्लर सीख कऽ अहाँ भौँ उखाड़बै, आइब्रो बनेबै, मेनिक्योर पेडिक्योर करबै, हाथ गोर सफा करबै, तऽ ई सब छोट आदमीके काम छै कि कहि कऽ मतलब घरमे कहै छलै। लेकिन फिर भी एगो इंट्रेस्ट होइ छै कि इंट्रेस्ट। आओर हम अपने जकाँ बहुत महिला सबके देखै छलियै कि ओसब भी एकदम गरीब होइन, गरीब फैमिलीसँ, तकर बाद सीखऽके लागि पैसा नहि होइ छलै, घरवलासँ एकदम मतलब झगड़ा होइन, पैसा माँग कऽ कपड़े किनऽके लागि होइ या किछोके लागि अपन पॉकेट खर्चके लागि माँगऽ पड़ै छलै। तऽ मतलब ओहन ओहन स्थिति देखि कऽ हम सोचली कि ठीक है, एगो हम अपन सैलून खोलू जाहिमे गरीब पीड़ित महिला सबके हम ओहि चाहिँ काम दिए, हम जते सकबै तते ओकरा सैलरी देबै, दोसर बात जते सकबै तते कममे ओकरा सबके हम सिखेबै। तऽ अखन हमरा एहि सैलूनमे अभी एहनो महिला सब सीखै छै जेकरा सबके पास मतलब पैसा दिअके स्थिति नहि छै, तऽ कोइ बात नहि, हम ओकरा सबके सपोर्ट करबै, अभी भी करबै, अगाडि भी करबै। जे स्थितिसँ हम गुजरल छी ओहि स्थितिसँ दोसर आदमी नहि गुजरै है ने, दोसर आदमीके मतलब ओहन प्रॉब्लम नहि आबै कहि कऽ सबके हम सपोर्ट करैत आ रहल छी आओर अगाडि भी करबै। हम एतबे कहब चाहब। अच्छा, पार्लरमे की की सब सिखायल जाइ छै आ की की सब सीखल जाइ छै? पार्लरमे अहाँके सबसँ पहिले तऽ भऽ गेल बहुत करबऽवला चीज थ्रेडिंग, मतलब आइब्रो बनबऽवला, जे अहाँके पहिलेसँ भी आ रहल है, सबसँ चलऽवला चीज छै। दोसर बात हेयर स्ट्रेट, स्मूथनिंग, अब नया आ गेल छै अहाँके नेल एक्सटेंशन। नेल एक्सटेंशन आब कलाकार सब बेसी करै लए, लेकिन अखन नॉर्मल है, स्टार सब भी करबबै छै, बहुत आदमी करबबै छै है ने। दोसर बात अहाँके फेसियल, फेस ग्लोके लागि मेनिक्योर, पेडिक्योर, ई सब भेल अहाँके ब्यूटी सैलूनमे होबऽवला चीज। अब नया नयामे कहबै तऽ हेयर एक्सटेंशन भी आ गेल छै, जे मतलब केश नहि रहतै तऽ केश आब जोड़ि कऽ केश बड़का बना सकै छी, केश दऽ सकै छी। तऽ तेहन तेहन सब आ गेल छै ट्रीटमेंट सब, विभिन्न प्रकारके बहुत बहुत ट्रीटमेंट सब अभी आ गेल छै। अच्छा, बहुतो आदमी कहै छै कि जे नहि पढ़ल लिखल छै, चाहे जकरा कोनो दोसर काज नहि भेटल, ओ पार्लर खोलि कऽ बैस रहै छै। ई बात कते तक सच छै? पार्लर खोलऽके लेल चाहे सीखऽके लेल पढ़ऽ पड़ै छै कि नहि पढ़ऽ पड़ै छै? हम देखियौ, एना छै कि पार्लर आब जे कहबै ने तऽ एगो पढ़ाइए भऽ गेल छै, एगो कोर्स जे अहाँके हम अभी ओहो सिखबै छी तऽ ताहिमे कोर्स करबै छी तऽ थ्योरी करबै छी। फर्स्टमे हम लिखबै छियै ने, ई चीजके एना करल जाइ छै, एना करल जाइ छै। आब लिखाबऽके रीजन की छै कि प्रैक्टिकले अहाँके सब दिन याद तऽ नहि रहै छै ने, लिखल जे रहतै तऽ बादमे अहाँ 5 साल छोड़िके गैपिंग करिके भी जे अहाँ जे करऽ चाहबै तऽ होइन, अब ई चीज हम बिसरा गेलियै तब की करबै? कॉपी खोलि कऽ अहाँ देख सकै छी, लिखल रहतै तऽ है ने, ई चीज एना होइ छै, एना होइ छै कहि कऽ। तऽ थ्योरी क्लास ताहि लागि करबै छै। अभी कोनो जरूरी नहि छै कि पढ़ले रहक चाही, बैचलर करले रहक चाही, 12 पढ़ले रहक चाही, कोनो जरूरी नहि छै। ई खास कऽ कऽ आब जे महिला सब है ने नहि पढ़ल छै कोनो काम, पढ़ल लिखल आदमीके तऽ सभतरि काम भऽ जाइ छै, मिल जाइ छै है, लेकिन जे पढ़ले नहि छै पहिलेके महिला सब, तऽ तेकरा सबके लागि भी पार्लर ब्यूटी सैलून एकदम परफेक्ट है। प्रैक्टिकली रूपमे सीख कऽ करू भने बहुत एकदम अच्छा छै। अच्छा, एकटा एते बड़का पार्लर, तकर बादसँ अहाँ सिखाओ रहल छी लोक सबके, केना मेंटेन करै छियै? करै लए तऽ हल्का फुल्का अप्ठ्यारो होइ छै होइन, लेकिन अप्ठ्यारोके अब एक कहावत छै ने कि मतलब जे अप्ठ्यारो भोगै छै, जे अप्ठ्यारोके साइड कऽ कऽ अगाडि बढ़ै छै ने, उहे आदमी लाइफमे कुछ करि सकै। आओर हम अपना जीवनके मतलब कहब ने तऽ एहन एहन बहुत ज्यादा अप्ठ्यारो मुश्किल होइन परिस्थितिसँ हम लड़ि कऽ अगाडि बढ़ल छी। मतलब होइ छै ने, एगो फूल अगर अच्छा रहै, कुछ करऽ चाही, तऽ ओकरा पिछाड़ीसँ तानऽवला बहुत भऽ जाइ छै। तऽ हमरा जीवनमे ओहन ओहन परिस्थिति आयल छै कि। अच्छा, महिला सबके लेल ई पार्लर कते उपयोगी छै? आ महिला सबके लेल कहब तऽ बहुत ज्यादा, मतलब बहुत अच्छा, कैलाकि ई तऽ महिलेके काम भेलै ने, आओर महिलाके काम भेलै तऽ ई महिलाके इंटरेस्ट भी अबै छै, मजा अबै छै करैमे, आओर जे काम अहाँके मजा अबै से काम अहाँ ज्यादा करबै, है ने? ओहिके लागि महिला सबके लागि बहुत उपयोगी छै। आओर एगो बात कि सेफ भी छै, कि सेफ फील। अब कतहु बाहर काम करबै जे जेंट्स सब रहै ने, तऽ आजकलके हरेक महिला कम्फर्टेबल फील नहि करै छै जेंट्सके अगाडीमे, है ने? लेकिन एगो ई एहन ठाउँ है कि यहाँ जेंट्स नहि पैबी, तऽ एहन ठाउँमे यहाँ की करै है महिला सब, जकरा जेंट्सके अगाडीमे कम्फर्टेबल नहि होइ छै तकरा चाहिँ अइए कम्फर्टेबल एकदम अच्छा फील होइ, एकदम सेफ्टी ओ छै। अच्छा, अहाँके केहन लागि रहल अइ जे पहिलेके समयमे महिला सबके घरसँ निकलनाइयो ओते नहि देल जाइ छलै, नहि ठीक मानल जाइ छलै, लेकिन आब देख रहल छी पढ़ाइ लिखाइ जहियासँ भेलै बहुतो आदमी सब आगू बढ़ि रहल छै, अपन अपन नाम कमा रहल छै, ओ देख कऽ अहाँके केहन लगैए? हमरा बहुत ज्यादा खुशी लगैए कि जे महिला सबके है ने नहि घरसँ निकलऽ दै छलै, अब एगो घूँघट ओढ़ि कऽ शादी भऽ गेलौ तऽ घरमे रह, लड़की सब छै, मतलब बेटी चाटी छै तऽ दूरा पर भी नहि जो, हमरो साथ भेल छै कि स्थिति, दूरा पर नहि जो कहि कऽ एहन बोलै छलै। लेकिन अगर हम घरेमे रहबै तऽ हमरा अन्दर जे छुपल क्वालिटी है, गुण है, ओ केना बाहर एतै, केना हम दुनिआँके अगाड़ीमे लेबै आओर केना हमर देश विकसित होतै, से बात छै। अब मात्र लड़का ही नहि देश विकास करै छै, लड़की भी करै छै। आब अभी देखै छी पायलट, लॉयर, विभिन्न फैकल्टीमे है ने लड़की छै, सबसे पहिले स्थानमे अब लड़कीके दर्जा देल जाइ छै। इवन कि हमहूँ एगो लॉयरे छी, हमहूँ लॉये पढ़ै छी, ताहिके हिसाबसँ मतलब लड़कीके हम एकदम ज्यादा सपोर्ट करै छी, एकदम ज्यादा। अच्छा, जाहि हिसाबसँ अहाँ सर्विस सबके नाम कहलियै तऽ ओ सर्विस सबके प्रोसेस केना केना छै? आब जेना मानि कऽ चलू है ने, हेयर स्ट्रेट सबसँ ज्यादा चलऽवला है ने। आब हेयर स्ट्रेटमे अहाँके एगो क्रीम अबै छै, एगो नॉर्मल हेयर स्ट्रेट होइ छै, एगो कैरेटिन होइ छै। ताहिमे चाहिँ अहाँ प्रोसेस दुनूके सेमे होइ, मात्र क्रीम फरक रहत, कैरेटिन आओर नॉर्मल कहि कऽ फरक रहै। मानि कऽ चलू आब कैरेटिन स्ट्रेट करै छियै तऽ फर्स्टमे हेयर वाश करबै, मजासँ शैम्पूसँ हेयर वाश करबै, तकर बाद फर्स्ट क्रीम भऽ कऽ लिखल रहै छै कि ए क्रीम लिखल रहै। अब ए क्रीम अप्लाई करबै, ओ भी केस देख कऽ, है ने? अब ककर केस कते डैमेज छै, केमिकल सह सकतै कि नहि सह सकतै, ताहि अनुसार। अगर नहि सह सकतै तऽ रिस्क नहि लिअके है, केमिकल अप्लाई नहि करऽके है। अगर हँ ठीक छै, कपाल बढ़िआँ छै, हेयर बढ़िआँ छै तऽ देख कऽ आओर ए नम्बर क्रीम अप्लाई करऽके। ओहोमे अगर ठीक ठीके डैमेज रहतै, मतलब कनि मनि डैमेज रहतै तऽ की करऽके है, मजासँ अप्लाई करऽके। लेकिन अगर डैमेज ज्यादा रहतै तऽ ओहिमे एगो ट्रीटमेंट क्रीम अबै छै कि क्रीम स्पा अबै छै, दुनूके मिक्स करू आओर लगाउ, ताकि अहाँके केशके ज्यादा हार्म नहि करै, ज्यादा डैमेज नहि करै, तेहन सब अबै छै। तकर बाद अहाँके ओ कमसँ कम पहिले 45 मिनट रखै छलै क्रीम सब बैलाके बाद, आब तऽ 10 मिनटमे भी भऽ जाइ, 15 मिनटमे भी भऽ जाइ। लेकिन ओ की करऽ पड़ै छै, चेक करऽ पड़ै छै। अब चेक केना कऽ करतै? आब एगो केस पकड़ू है ने, केस पकड़ि कऽ आब एना कऽ जे तनबै, ओ तनेलै इलास्टिक जकाँ तऽ ओ भऽ गेल छै, अगर नहि तनेलै, टूटि गेलै तऽ ओ नहि भेल छै। ओ प्रोसेस भेलाके बाद वाश करबै, मजासँ वाश कयलाके बाद ड्राइ कऽ कऽ हेयर ड्रायरसँ, ताहिके बाद मजासँ आयरन करऽके हइ, मजासँ, मतलब फर्स्टे टाइम होइ है, फर्स्टे क्रीमके बाद मजासँ बसा सकै छी कि मतलब बैठतै केस, स्ट्रेट होतै। तऽ ओहिके लागि 2 बेर होइ या एक बेरमे होइ, आयरन चलबऽ बेलामे अच्छासँ आयरन चलबऽके, अच्छासँ बैठबऽके। ताहिके बाद 10 मिनट आयरन अगर चला लेली, भऽ गेलै, पूरा कम्प्लीट भऽ गेलै, तऽ 10 मिनट छोड़ि देबै, कैलाकि आब गरम रहै छै केस। आब गरममे जे हम सेकेंड क्रीम अप्लाई करबै तऽ आओर कथी होतै, गरम भऽ जेतै, आओर ज्यादा गरम भेलाके कारणसँ कथी होतै, जरि जेतै कपालके। तऽ एहि दुआरे 10 मिनट 15 मिनट ठण्डा भेलाके बाद दोसर क्रीम अप्लाई करबै, जे बी नम्बर रहै छै, बी नम्बर अप्लाई करबै पूरा केशमे। ओकरा अहाँ सेम प्रोसेसमे जतेक खान छोड़ने छलियै फर्स्ट क्रीम, ततेक खान सेकेंड क्रीम छोड़बै, आओर वाश करबै, ड्राइ करबै आओर आयरन तानबै अच्छा से। अच्छा, एकर प्रोसेस तऽ बहुत बड़का छलै, हमर तऽ माथके ऊपरसँ चलि गेलै। अच्छा, बात करै छलियै तऽ हमरा बीचमे एकटा प्रश्न फुरायल। लोकसब कहै छै कि आब कारी रहै छै तकरो गोर बना दै छै, आ जे गोर रहै छै तकरो कारी बना दै छै, ई बात कते तक सत्य छै? सत्य तऽ मतलब 100% तऽ हम नहि कहब है ने, लेकिन 50% होइ छै, कैलाकि आजकल जे कहबै ने केमिकल सब बहुत आ गेल छै, जाहिमे से अहाँके चाइनीज केमिकल सब जे होइ छै तऽ ओ अहाँके कारी आदमीके उज्जर बना दै छै। लेकिन व्हाइटनिंग क्रीमके हम ककरो सजेस्ट नहि करबै यूज करैके, कैलाकि ओ व्हाइटनिंग क्रीम जे होइ छै ने से बादमे एकदम इफेक्ट पारै छै, एकदम मतलब चेहरेके एकदम खराब कर दै छै, स्किन पतला कर दै छै। ओहिके लागि हम ककरो ई चीज सजेस्ट नहि करै छी। आओर दोसर बात रहलै तऽ एगो होइ छै अहाँके मेकअप है ने। अब ओ अहाँके भेल मतलब टेम्प्रोरी, लाइक अब अहाँके पार्टीमे जाइके अहाँके स्किन हल्का डार्क है तऽ ओहिमे हम लाइटिंग ला सकै छी। तेसर छै फेसियल। आ फेसियलमे जे कहबै से हमरा एके बेर गोरे बना दे से नहि होइ छै। अहाँके जे स्किन टोन छै ने ओहिमे हम की करबै, ग्लो लेबै। आब जेना आब स्किन है टैन भऽ गेल है, है ने, डरि गेल है घामसँ। अब मधेशमे तऽ भऽ जाइ छै, घाममे जाइ है काम करे, बाध बन गेल तऽ डरि गेल है स्किन। हँ, तऽ ओहिके हम की करि सकै छी, सफा करि सकै छी, अहाँके स्किन टोनमे ला सकै छी, ग्लो दऽ सकै छी। अभी नहि एकदम डार्क है तऽ हम ओकरा एकदम उज्जर अमेरिकन बना देबै, तऽ ओहन सब नहि होइ छै। आओर हेबो करै छै तऽ ओ चाइनीज प्रोडक्टसँ होइ छै आओर ओ एकदम हार्म करै छै, एकदम गलत चीज भेल, हम सजेस्ट नहि करबै ककरो। अच्छा, एकटा आरो बात, अखन जहियासँ ई पार्लर सब बेसी चलऽ लगलै तऽ बहुतो आदमी सब जे अपन नेचुरिटी होइ छै ओ छुपाबऽ लगलै, आब देखावटी जादा करऽ लगलै। हम मेकअप करबै तऽ हम एते सुन्दर लगबै, चाहे लोक हमरा सुन्दर कहत। ई बात सब कते इफेक्ट करै छै अखनके समाजमे? आब देखियौ, एना छै, आब रेगुलर बेसमे जे कहबै मेकअप हम करबै, हम बहुत सुन्दर लगबै कहि कऽ, तऽ रेगुलर बेसके लागि अच्छा नहि होइ छै मेकअप। आ रेगुलर बेसमे अहाँके अच्छा बनऽके हइ तऽ स्किन केयर करू, स्किनके नॉलेज प्राप्त करू। डेली बेसिस, मंथली बेसिस आओर वीकली बेसिसमे स्किन केयरिंगके तरीका सब डिफरेंट अबै, ओहिके तरीका अनुसार अहाँ अपन स्किनके केयर करू, ओहिसँ अहाँके ऑटोमेटिक ग्लो एतै आओर सुन्दर लगबै। लेकिन मेकअप जे कहबै रेगुलर यूज करबै तऽ अच्छा होतै, से नहि होइ छै। मेकअप भन्ना चीज मतलब एक दिन यूज करू, जुन दिन पार्टीमे जाइ छी या ऑफिसियली कतहु जाइ छी ओहिके लागि होइ छै, बियाह शादीके लागि होइ छै। आब रेगुलर कभी हम लगेबै से नहि होइ छै। तऽ हम तऽ एतबे कहब चाहब। अच्छा, ओ फेस सबमे जे दाग सब होइ छै ओ सब मिटाबऽके लेल की की प्रोसेस होइ छै? मतलब जेना हमसब कोनो वीडियोमे देखली कि लगेलक मिटा गेल, ओ सच्चे होइ छै कि बस ओहिना रहै छै? आब जे मैजिक जे कहबै ने, कोनो वीडियो सबमे जे देखै छी लगेलकै मेटा गेलै, तऽ ओ रियलिटी नहि रहै छै। कैलाकि ओहन मैजिक आइ तक हमरा ई 8-9 बरसके एक्सपीरियंसमे हम नहि देखलियै आओर नहि करलियै। कैलाकि ओ मैजिक जे देखबै छै ने ओ सब वीडियो फोटो सबमे एडिट कयल रहै छै। रियलमे जे कहबै ने जे दाग रहै छै तऽ ओकरा ठीक होइमे कमसँ कम 6 महीना लागि जाइ, ओ भी अहाँके नया दाग छै। तब पुराना है तऽ अहाँके 1 साल भी लागि सकै, 1.5 साल भी लागि सकै है। लेकिन अहाँके केयर करऽ पड़त अपन स्किनके, पहिलेसँ ज्यादा केयर करऽ पड़तै। जहन जे अहाँके प्रोडक्ट सब जे यूज करि रहल छी से अब अहाँके स्किन टाइप्सके है कि नहि, कैलाकि सबके स्किनके प्रकार तऽ फरक होइ छै। हमर दोसर छै, अहाँके दोसर छै, तब अहाँके जे सूट करतै से हम लगा लेब से होतै, हमरा सूट करि लेतै नहि करतै। तऽ ओहि दुआरे कैला नहि सूट करै, कैलाकि अहाँके आओर हमर स्किन टाइप्स कथी छै, फरक छै। तऽ ओहि दुआरे अपना स्किनके टाइप्सके बारेमे पहिले थाह करी कोन स्किन टाइप्स छै हमर, आओर ओहि अनुसारसँ कोनो भी प्रोडक्ट यूज करी, फेस वॉश होइ या क्लींजर होइ या तऽ मॉइस्चराइजर, सनस्क्रीन जे भी होइ, टोनर वगैरह जे भी होइ, अपना स्किन टाइपसँ यूज करू। तकर बाद अहाँके जे दाग रहतै ने धीरे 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 हटतै, 6 महीना लगतै, साल भर लगतै, लेकिन हटि जेतै मजासँ। अच्छा, जहियासँ अहाँ पार्लर खोललियै, चाहे पार्लर खोलऽसँ पहिले आ खोललाके बादमे पारिवारिक माहौल केहन रहल? कहबै तऽ हमर पारिवारिक माहौल स्टार्टिंगमे मतलब एकदम डोल माहौल कहै छै ने ओहन रहलै। मतलब पार्लर खोलि लेबही नहि चलतौ तब कथी करबिही, बढ़िआँसँ नहि चलतौ, एगो दूगो कस्टमर जेतौ तऽ कथी करबिही, एते एते पैसा लगा कऽ 20-20 लाख रुपैआ लगा कऽ बर्बाद भऽ जेतै, से सब बहुत बात भेलै कि। लेकिन हमरा अन्दर जे एगो मतलब रहलै ने, आर्ट रहलै, आर्ट जे कहै छियै, मतलब उत्सुकता जे कहै छियै से रहलै ने। हमरा विश्वास रहलै भगवानपर कि नहि हम करबै, अगर मेहनत करबै तऽ जरूर सफल होबै। आओर हम एतबे कहऽ चाहब कि मेहनत करऽवलाके कतनो बिहाड़ि झाँटि एतै ने तऽ ओकरा नहि रोकि सकै, हमर एक्सपीरियंस अनुसार, कैलाकि हमरा लाइफमे ई बीतल है, हम बहुत देख चुकल छियनि। तऽ आब की कहि रहल छथि घरके आदमी सबके, खुशी लागि रहल छै कि नहि जब एते आगू बढ़लियै तऽ? अखन तऽ कहबै हमर परिवार सब एकदम खुश छै आओर हम अपना परिवारके सपोर्ट भी करै छी, पैसा से होइ या अपन बोली से या कुछो से भी होइ, सबसे पहिले अगाडि हमही जाइ छी, सबसे पहिले हमही सपोर्ट करै छी। जहन हमर मम्मी आओर पप्पा बहुत खुश छै हमरा देख कऽ, मतलब हमर बेटी एते अगाडि। आओर रास्तामे चलली, अब कोइ आदमी कहलै अहाँ ग्लो ब्यूटी पार्लर से छियै, ओ बात सुनि कऽ मम्मीके एकदम खुशी लागै छै कि हमरा बेटीके चिन्है छै, रेस्पेक्ट करै छै। तऽ अखनके खुशीके बाते कुछ आओर छै। हुनका सबके लेल। चलू, खुशी लागल। तैँ तऽ हम कहलियै, महिला सबके आत्मनिर्भर होबऽके लेल पार्लर सेहो बहुत सहयोग केने छै। अखन तकमे अहाँ कएटा स्टूडेंट सबके सिखेने छियै? अखन तकमे तऽ ई पार्लर खोलऽसँ पहिने हम कमसँ कम 20-25 जनाके हम सिखा चुकल छी। ई पार्लरमे अभी भी हमरा 15-16 गो विद्यार्थी सब अइ, जबकि पार्लरके हम बहुत अभी तऽ नए खोललियै, ज्यादा दिन नहि भेल ई पार्लरके, लेकिन अखन भी हमरा लग 16 गो स्टूडेंट सब, विद्यार्थी सब हइ सीखऽवला। आओर औरोके भी तऽ एडमिशन भऽ चुकल भी हइ, तऽ अखन ओसब कोनो फैमिली प्रॉब्लमके वजहसँ नहि आ चुकल रहल, मतलब दिवाली सबके लऽ कऽ से अभी नहि अबै हइ, ओ बात छै। अच्छा, पार्लरमे मेहन्दी सेहो सिखायल जाइ छै, तऽ ओ मेहन्दीके प्रोसेस की सब होइ छै? मेहन्दी भी सिखायल जाइ छै। अब जेना मेहन्दीमे अहाँके एगो बुट्टा बनबऽ पड़लै है ने, फूल बनबऽ पड़लै, तऽ हमसब की करै छी, अहाँके कतनो अबै, अहाँके मेहन्दी चलबऽ, कूपी चलबऽ अबै, कुछो अबै है, फर्स्टमे हमसब जीरो लेवलसँ सिखबै छी। जीरो लेवलसँ हम अहाँके 100 लेवल तक लऽ जायब। मतलब कतनो जानऽवला अहाँ छी तऽ हम अहाँके जीरोएपर राखब। कैला कैला कि अब अहाँके कथी अबै नहि अबै से तऽ हमरा नहि थाह ने, ओ तऽ हमरा देखऽ पड़लै ने। ओहिके लागि हम जीरो लेवलसँ फर्स्टमे कूपी चलबऽके सिखबै छी, कूपी पकड़ऽके, कूपी चलबऽके, ताहिके बाद छोटका छोटका बुन्दा बुन्दा, लाइनिंग लाइनिंग से, बुट्टा बुट्टा से स्टार्ट कऽ कऽ तकर बाद ब्राइडल तक लऽ जाइ छी। अच्छा, जखन ब्राइडलके मेहदी लगबै छियै तऽ ओ मेहदीके प्राइस कते छै? जाहि हिसाबसँ हम सुनै छी बहुत महग भेल जाइ छै मेहदी सब एखन। हँ, हम तऽ एकदम नॉर्मल, मतलब मार्केटमे जे प्राइस छै ताहिसँ मतलब मिलाइएके रखने छी, ज्यादा नहि रखने छी। आब जेना ब्राइडल मेहन्दी लगेबै, दुल्हा दुल्हन बनेबै, तऽ ताहिके प्राइस अहाँके हमरा ये छै 5000, आओर नॉर्मल लगेबै, दुल्हा दुल्हन नहि बनेबै, तऽ 3500 छै। अच्छा, अखन हमरा इहो सुनऽके मिलैए कि मतलब जतेक हाई पार्लर रहै छै, ओकर सर्विस सबमे ओतेक हाई प्राइस रहै छै, ई सच्चे छै? हाई प्राइस तऽ प्रोडक्ट पर डिपेंड पड़ै, प्रोडक्ट केहन रहै छै तऽ हाई प्राइस हमसब रखने छियै। लेकिन आब हाई कहबै तऽ एके बेर बहुत ज्यादा हाई ओहन नहि रखने छी, मतलब मीडियम रखने छी, जैसे मतलब हल्का फायदा हमरो अभी होइ आओर क्लाइंटके, कस्टमरके भी नहि लागै कि हमरा बहुत ज्यादा पैसा ली हम, तेहन अनुसार से हमसब लै छियै अखन। अच्छा, आब धीरे धीरे पार्लरके चलती कम भेल जा रहल छै, बहुत आदमीके मुँहसँ सुनि रहल छियै। ई किया, की कारण छै एकर? पार्लरके चलती कम भेलाके कारण ई छै कि आब इन्टरनेटके जमाना चलि आयल छै, यूट्यूबके जमाना चलि आयल छै। आब आदमीके कुछो करऽके भेलै भने, आब मेकअपे करऽके छै तऽ ई मेकअप केना करतै, यूट्यूबमे सर्च करै छै, अपनेसँ करि लै छै। तऽ ओ आब इन्टरनेट आओर अथीके जमानाके वजहसँ हल्का हल्का कम भेल जाइ छै। अच्छा, आब एकटा आरो क्वेश्चन पूछब हम। बहुतो आदमी सब कहै छै कि मेकअपके कारणसँ बहुत रङ्गके इफेक्ट सब फेसमे पड़ै छै, कोन कते तऽ इहो कहै छै कि बीमारियो भऽ जाइ छै। ई केना, मतलब केना होइ छै? ई भेलाके कारण हम एतबे कहऽ चाहब कि जे अहाँ प्रोडक्ट यूज करै छी तकर सील पैक चेक करू, कते दिन तक यूज। अब एक्सपायरी डेट भी देल रहै छै ने, तऽ ओहिमे यूज करऽके लाइक एते मंथ तक अहाँ यूज करि सकै छी। आइके डेटमे अगर अहाँ आइके ओपन केली तऽ 12 मंथ तक मात्र यूज करि सकै छी, एक्सपायरी डेटके छोड़ि कऽ। ओहिमे लिखल रहै छै, एतेटाके डब्बाके पिक्चर रहत, ओ ओपन कयल रहत, ओहिके अन्दरमे डेट लिखल रहत कि अहाँ आइके डेटमे ओपन केली आओर आइके डेटसँ अहाँ 12 मंथ तक मात्र यूज करि सकै छी। ओहिसँ ज्यादा यूज करबै, एक्सपायरी डेटसँ ज्यादा यूज करबै, तऽ अहाँके कथी होत? फेसमे तऽ अयबे करतै, पिम्पल एतै, रेडनेस एतै, विभिन्न प्रकारके फेसके प्रॉब्लम सब, कैंसरे लोक सब कहै छै, से सब होतै है ने, ओ सब होतै। आओर दोसर बात की छै, अहाँके जे स्किन टाइप छै, पहिलियो कहलियै, स्किन टाइप्स जे हइ ओहि अनुसार अहाँ प्रोडक्ट नहि यूज करबै, ओहि अनुसार अहाँ फाउंडेशन चाहे मॉइस्चराइजर कुछो भी होइ नहि यूज करबै, तऽ अहाँके तऽ साइड इफेक्ट होतै, मज्जासँ होतै, रेडनेस, पिम्पल वगैरह सब तऽ एतै, एतै नहि? हँ, तऽ उएह सब कारण छै कि अहाँके नॉलेज नहि भेलाके कारण से, प्रोडक्ट नॉलेज, स्किन नॉलेज नहि भेलाके कारण से अहाँके स्किनमे मेकअप करलाके बाद भी पिम्पल सब अबै है, हार्म करै है, रेडनेस अबै है, बादमे जाकऽ बेसी प्रॉब्लम होइ है। दोसर बात की छै कि ज्यादा मेकअप यूज करलासँ, आब जे हम कभी रेगुलर बेसमे है ने, एते एते मेकअप लगाके जेबै, हार्म करऽवला मेकअप सब लगाके जेबै, तऽ स्वाभाविक है कि मेकअपसँ अहाँके इफेक्ट पड़तै। तऽ कोनो ब्राइडलके जे सजबै छियै तऽ ओहिमे ब्राइडलके मतलब स्टार्टिंगसँ लऽ कऽ एंडिंग तकमे कोन कोन मेकअप सब कयल जाइ छै? ब्राइडलके अहाँके हम फर्स्टमे चाहिँ इच्छा पूछै छियै होइन, कते बेङ्गोली करेला, कते नॉर्मल इन्डियन लुक करेला होइन, कते अहाँके होइए कि एकदम मधेसीमे अब एकदम न्यूड मेकअप करेला कि। तऽ ज्यादातर तऽ हम न्यूडे मेकअप करै छी, कियाकि आब अहाँके होइए कि मधेशके आदमी सब ज्यादा हैवी मेकअप नहि मन पड़ै छै, तऽ ताहि दुआरे अइए ज्यादातर न्यूडे मेकअप चलै छै। स्टार्टिंगमे हमसब आइब्रोके करै छी। आइब्रो फिल करै छी, बनबै छी, शेपिंग दै छी। तकर बाद आइके करै छी कंसीलर वगैरह, आई शेडो एता ओती यूज कऽ कऽ, ब्रशेस सब यूज कऽ कऽ आइके बनबै छी। तकर बाद हमसब मॉइस्चराइजर, प्राइमर, अगर ज्यादा ड्राइ छै स्किन तऽ सीरम यूज करली। तकर बाद हमसब फाउंडेशन, कंसीलर ज्यादा यूज नहि केली। कंसीलर यूज करै छी तर ज्यादा नहि करली, कैलाकि कंसीलरसँ केकी भऽ जाइ छै। आब केकी भेलै तऽ क्रैक भऽ जेतै फट। आब स्माइल करबै तऽ ये फटतै, ये फटतै है ना, हैवी लगतै। तऽ हैवी लुकके लागि हमसब ज्यादा हैवी लुक नहि दै छी, ताहिके लागि कंसीलर ज्यादा यूज नहि केली, तर यूज करै छी। तऽ प्रोसेस सब तकर बाद भेलाके बाद, मेकअपके भेलाके बाद एगो मेकअप फिक्सर अबै छै। मेकअप फिक्सर रखलाके बाद तब हमसब हेयर स्टाइलिंग पर जाइ छी। अब ओकर ड्रेसअप, तकर बाद लुक पर केहन लगतै, ओकर फेस पर केहन हेयर अच्छा लगतै, ताहिके अनुसारसँ हेयरके स्टाइल करै छी, हेयर बनबै छियै। आओर तकर बाद साड़ी रहल तऽ साड़ी लगेली, लहंगा रहल लहंगा लगा देली, एकदम अच्छासँ चिट्टीके पारिकऽ फिट करि देली, तकर बाद खतम। फाउंडेशन आ कंसीलर देखऽमे सेम लगै छै, तऽ फरक की होइ छै दुनूमे? फरक ई होइ छै, फाउंडेशन अहाँके ओकर लेयर जे होइ छै ने कनिक पतला रहै छै, जे स्किनमे जाके अहाँके की होइ छै मिल जाइ छै। आओर कंसीलर की होइ छै, अहाँके हल्का हैवी फील होइ छै कि अब लगेबै, जहिया अहाँ लगेबै ने तहिया अहाँके हल्का हैवी लागत, मतलब लागत कि मेकअप लगेली कंसीलरेसँ। अहाँ फाउंडेशन यूज करबै तऽ ओतेक नहि लागत तते अहाँके कंसीलरसँ लागत। दोसर बात की होइ छै, कंसीलर आओर करेक्टर जे होइ छै ने, दाग सब कते आदमीके रहै छै ने फेसमे, दाग रहै छै, पिम्पल रहै छै, तकरा सबके की करै छै, लुकबै छै कि मतलब देखऽ नहि दै छै फेसमे। तऽ ओ कंसीलरके ओ काम छै। आओर फाउंडेशनके हल्का लाइटिंग लेनाइ, अब हल्का मेकअप लागि फाउंडेशन यूज होइ छै। लेकिन फाउंडेशनसँ कभी दाग धब्बा एतऽ ओतऽ जे हमर मतलब छुपतै से नहि होइ छै, ओहिके लागि अहाँके कंसीलर यूज करऽ पड़ै छै। अच्छा, मतलब मेकअप सबमे जे हरेक पार्ट होइ छै, जेना फेसके भऽ गेलै, केशके अलग भऽ गेलै, कपड़ा पहिरनाइ, सेटिंगके, चाहे मेहन्दीके, सबके अलग अलग ट्रेनिंग होइ छै, तऽ अहाँ मतलब कतऽसँ ट्रेनिंग लेने छियै? हम तऽ फर्स्टमे ट्रेनिंग लेने छी पोखरासँ, द ब्यूटी बॉक्ससँ फर्स्टमे ओहिसँ ट्रेनिंग लेलियै। ताहिके बाद हम जे एगो दूगो एन जी ओ से भी लेने छी, सरकारी होइ छै ओहिसँ भी लेने छी। तकर बाद जनकपुरमे बहुते एहन मतलब बाहरसँ, काठमाण्डूसँ, एतऽ ओतऽसँ मतलब 10 दिनके ट्रेनिंग, हफ्ता भरिके ट्रेनिंग, 15 दिनके ट्रेनिंग जे सब आयल रहलै ओ सब हम अटेंड केलियै, सबमे हम लेलियै। तकर बाद जनकपुरके बहुते ब्यूटी सैलून सब हइ, ताहिमे हम जॉब केलियै। फर्स्टमे हम अपन स्टार्टिंग जॉबसँ केलियै, आ जॉब केलियै, तकर बाद बहुत जॉब करि लेलियै। सोचलियै सब चीज अबै, जॉब करि लेलियै, आब एते अयबे करी तऽ हम अपन क्लिनिक खोलू कहि कऽ से अपन सैलून ओपन करबै, मतलब सोचबे केलियै। लेकिन भगवानके शायद आशीर्वाद आओर कृपा रहलै। अब मेहनत करऽवलाके तऽ भगवान ऑटोमेटिक साथ दै छै, तऽ भगवान हमरा पर कृपा केलखिन तऽ अखन हम ई पार्लरमे छी। अच्छा, जाहि हिसाबसँ अहाँ पार्लरमे आगू बढ़लियै, तऽ अहाँ सबके जे स्टूडेंट सब अछि, हुनका सबके की मोटिवेशन देबै, मतलब कोना कऽ ई सब कयल जाय? हुनका सबके तऽ फर्स्टमे हम अपने एग्जाम्पल दै छी कि हम ओते प्रॉब्लमसँ लड़ि कऽ, एते मेहनत करि कऽ, एनांग एनांग करि कऽ, हमरा सबके पहिले काम करै छलियै तऽ पानि ढो कऽ लाबऽ पड़ै छलै डोलमे। अखन तऽ हम एकरा सबके बहुत सुविधा देने छी। अब धारा है, झरना है, ई है, ओ है, वैसे ने सबमे जाके काम करै छै, इजी है, पार्लरेमे सब चीज भऽ जाइ छै। हमरा सबके की होइ छलै तऽ लाबऽ जाय पड़ै छलै, ओ भी कमसँ कम अइएसँ लऽ कऽ कदम चौकके हनुमान मन्दिर तक ओते दूर जाके लाबऽ पड़ै छलै। चाय लाबऽ पड़ै छलै ढो कऽ, नाश्ता लाबऽ पड़ै छलै, मैमके गोर सब दबबै छलियै, हाथ सब दबबै छलियै। फिर भी अगर हमसब एगो मिस्टेक भऽ जाइ छलै ने तऽ मैम सब मतलब डाँटै छलै। अब कैला डाँटै छलै? डाँटैके भी रीजन होइ छै कि उएह डाँटसँ आइ हम अगाड़ी बढ़लियै। हुनका सबके हम बहुत बहुत आभारी छियै आ बहुत बहुत धन्यवाद कहबै कि हमरा एते सिखा कर, एते अथी करि कऽ है ने, हम हुनके सबके अथीसँ एते मतलब करऽ सकलियै आओर ये छी। अखन जे ठाममे हम अभी छी, हुनके सबके कृपासँ छी, एते कहऽ चाहब।